जरल कपार हमर भैया सूखल फूल खिलल ना। अरे जरल कपार हमर भैया सूखल फूल खिलल ना। आ के हन शादी केलहुँ मोगियो कबो कमी लेना। अरे के हन शादी केलहुँ मोगियो कबो कमी ललना। ई मौक बौक मिल गेल। हम मौक बौक छी की? ई औनी बौनी हमरे कपार में छेल सटल। आय एकरा से शादी क के त आब जाके पछतावा आबैया। 3 साल भ गेल बियाह के, एखन तक एकरा धिया पुता नहीं भेलै। आय बुझक त त हमरा कथी सुखल गाछ में हम कते पानि द द के हरियाली करैत रहियै। आय त उ अहाँ ने सोचबै कि हमरा कथी कहै गे की सोचियै हम? आय हम अपना भरि त ताव करबे करै छियै। अब नहीं आब खिले ओकर फूल तो हम की करियो? हाँ, तिहा का आ तोरा बुते तो भाई एगो टोकनो में पानि नहीं उठाओ होयो। हाँ, चूल्हा पर लऽ के जाइ छै लोहिया तो लोहिये लऽ के गुड़ैक जाइ छी भाई, भरल लोहिया तरकारी उझेल दै छी। हाँ, अब बुझी ताहि दुआरे तोरा लऽ जा रहल छियौ तोरा नहिरा, आ ओतै तोरा बाप नंग छोड़ि देबौ, अपन हम चलि आयब, हम दोसर बियाह करब, तोरा औनी बौनी के हम नहीं राखब। ए, तो कोना लिया अपना कोन पछत्ता छी जे? गे तैयो कम काजुल आदमी छियै गे। ए, कोरी है, काम काज हमरा एते दौड़ लेबही, दौड़ लेबही। हाँ? त दौड़ही से होतै कि कामो काज करबै? कथी काम काज? खाली धरे धुआ नहि ने देखबे के छै। गे धरे धुआ बेसी अथी नहीं बाज, नहीं त एते मारे त मार सोझ की करबो से कोई नहीं देखतो। ए। हाँ, मर्डर रे क देबो सोझे अथी रास्ते में। हाँ, मर्डर करे ला लेलिए है ना, अहाँ तो छोड़ देत हमर भाई बाप की मर्डर क देब हमरा तो। भाई बाप तोरी बहिनी हमरा थै फुसला के हमर मौसा बियाह करवा देलक। अब जाके ई जिंदगी भरि हम झेक रहल छियै औनी बौनी के लऽ कऽ। फेर मुँह सम्हार के बोलू। के मुँह सम्हार के बाजी रे? हाँ, के सम्हार के बाजी? किया ने बोलबै? चल नहिरा पहिले, नहिरा चल। तोर भौजाई दोकान खोलले हो ना आलू हाँ, प्याज के, हाँ। ओतै चल। 1 बोरा आलू आ 1 बोरा प्याज लेबै आ आराम से चलि जेबै। नहीं हेतै तऽ ओतऽ से चलि जेबौ तोरा भाई न हेतै तऽ एगो बकरियो लैए लेबै। हाँ। आ तकर बाद ओतै से छुटबै तऽ सोझे तोहर बाप हेतौ मूंग वाला खेत में, मूंग 1 छिट्टा लैए के चलि जेबै। लिया आलू लिया प्याज लिया, 25 रुपया किलो आलू लिया, 35 रुपया किलो प्याज लिया। आबे जा जाओ, आबे जा जाओ, अभी सस्ता रेट है, ले जा जाओ, नहीं तो इहो से महंगा भ जात। आबे जा जाओ, आबे जा जाओ, आलू लिया प्याज लिया, आलू लिया प्याज लिया। भिनसर से दुकान पर बैसल छी, 1 बोरा आलू बेच देलिए। हैं आ मौगी जे घर गेले खाना बनाबे ला, जखन तक नहीं एली हन एको अति चिंता फिक्र है कि मर्दावा भूखले है खाना खेते कि नहीं खेते। हैं कनिको चिंता फिक्र नहीं है, भूखले पेटे आवाजो नहीं देल जाए, हल्लो नहीं कैल जाए है कनी। ये सुन ना। हाँ। कहली खाना बना देलिए, जाओ ना खा ले। बुझी एते टाइम लगो तोरा खाना बनावे में? देखी तो 1 बोरा आलू खटका देलिए, 1 बोरा प्याज खटका देलिए। हैं टाइम नहीं लगे खाना बनावे में, से दाल भात के करे सन ला खा ला। दाल भात के कर रही कर एता बैस दुकान पर, हम जाय छी घर खाना खा के आबै छी, आ केकरो उधारे पुधारी नहीं दिए। ठीक है। हां बैस बैस एता। ये आलू प्याज केना दै आ छी? सब छोटका बड़का फेट के दिए आलू प्याज, इने नमर नमर केकरो द दिया, छोटका फेर बैस जा। ठीक है। जब तक हम आबी नहीं तब तक केकरो उधार पुधार नहीं दिया, दुकान तर से हिलिया नहीं नहीं होनी। हां नहीं जेबे। ले भैया 25 रुपया आलू छै, 35 रुपया प्याज छै, आलू ले जा जाओ, आलू प्याज ले जा जाओ, प्याज। ए, चल प्याज जा ले, मौगी, प्याज। चल। याद देखी तोर भौजाइयो तै दुकाने ए, पर। आलू ले जा जाओ, आलू। जो अपना भौजाई ना जो। मैं केना कर छै कन? हे सरोजनी जी, हाँ, कथी अपना है? ननद के संभालिए आप, हम नहीं रखेंगे आपको ननद के। बाप रे, हम ननद के कथी संभालिए यार? हाँ? की भेल जे? कथी संभालिए? हाँ? आप सब तो ठक लिए सूद के हमको। हाँ, सूद के ठक लिए। कथी ठक लेली यौ? ये औनी बौनी से हमरा बियाह करवा के साला के जिंदगी भर के झंझट हमरा कपार पर बुझिए अपना धऽ देलक। के पाँच हाथ के हमर हाथ- आ नहीं, ई प्लास्टिक के जूता चप्पल नहीं है, जब पेर लियो फाट गेले तब फेंक दियो, समझलिए? हाय कथी फेंक दिए? हाय आहे कहियो, आइ 3 साल भ गेल हमरा बियाह के, अखन तक एको गो धिया पुता देलकै मौगी, धिया पुता देलकै। अन्ना किया ठुनकाबै छै, हाँ? अन्ना किया अहाँ ठुनकाबै छी? किया ने ठुनकैयै? शादी बियाह भेल त अहाँ के रखै के है, समझलिए? तोरी भाई कते दिन हम सुखल गाछ में भाई पानि दे दे के हरियाली केने रहियै। हाय कते दिन जब वैसे हमरा एगो फले नहीं है तो हम ओहि गाछ के राखि के की करब? ओ आब सुखल गाछ भए गेलै, ओहि दिन हरियर गाछ रहै कहै छी हम कुछ नहीं आब सुनै ला जाय चाहै छी। अहाँ अपना ननद के राखू, हम जाइ छी अपना गाँव जाइ छी। केना केना चल जेबै यौ ये- पाहुन? ये पेंट खोल। ले के जाय के होय, समझलियै? ये ई बजर खस एना तऽ करबे करे है कोरी फुट्टा। करबौ नहीं, करबौ नहीं गे। आँय, बेसी गिरथान नहीं बन भौजाई नंग आबि के गिरथान बनबा सो जाते कूटे लगबो हम। भैया तब पर झगड़ा लड़ाई नहीं करू, लेके जाओ घरे, समझलियै? अच्छा तऽ यहाँ अपना ननद के नहीं रखबै? हम ननद के केना रखिए? आँय, अहाँ से जे शादी बियाह कऽ देली तऽ अहाँ ने रखबै कि हम केना रखबै यौ? तो ठीक छै, हम रखेंगे, लेकिन एके गो शर्त पर। शर्त मंजूर है? यौ कौन शर्त यौ? देखिए, लोग मालो जाल पोसता है तो ओकरा चारा देता है, देता है कि नहीं? हाँ, दै छै। तो हम इस माल को हम पोसने के लिए तैयार है, रखने के लिए तैयार है, लेकिन इसके लिए खुराकी दे दीजिए। गदया ये के दे। आलू आ प्याज या? दे दीजिए। आलू प्याज अहाँ के केना दे? हटू। अरे भाई, तो एकरा खिलेबै पिलेबै तऽ हम अपना पूंजी लगा के। ओ तऽ हम अहाँ के आलू प्याज दे दू? बुझियो बुझियो। हाँ, केहन ठकहर है ई से तऽ हइए। की कहू, कमाई में तऽ कोरी फूटल छै। तऽ? हियां से पेट जरा ने जब तर पबैया पबै। तब अबैया कि ई दिउ ई दिउ, तू तू दाल दिउ चाउर दिउ, जब गेहूं दिउ आ हम सब उठा के लेके अहाँ चलि जाइ छी। है तऽ नट्ठा माल के हम पोसबै तऽ ओकरा हमरा चारा चाही कि नहि चाही? आय आहे कहियो हम तऽ कते हम दिन अहाँके हरियरी चारा काटि दिया? काटि खिबैत रही। आय बात करैया इएह आलूए प्याज तऽ मांगै छी ने? आय कोनो चीज मांगलहुँ? आलू प्याज हम खरीद के लायल छी बेचै ला, समझलियै? अहाँ के ठीक है, देबै ला ना। अहाँ बेचू तऽ हम चलै छी। केना हम चलै नहि छी? राखब। अच्छा ठीक है, सुन। नहीं, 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 नहीं। बैठू, हम अपना घर ला के फोन करै छी। अरे घर वाला के किया फोन करबै अहाँ? हैं? अहाँ नहि छियै गार्जियन हेलो? घर के? हेलो। हैया पाहुन आ कहीं पर झंझट करै छै, बुझलियै? कहै छै हमरा आलू दियौ प्याज दियौ ना तऽ अहाँ अपना ननद के रखू, हम नहि ले जायब। है ओकरा कुछो नहीं दै के, सब कुछ महंगा है आलू प्याज। ओकरा तऽ दरवाजा पर भेजू तऽ बथान पर। ठीक है, रखै छी। यौ पाहुन, जाउ दरवाजा पर, अहाँके साला साहेब बोलै लए कहूँ यहाँ पर। है ओकरा नंग हम की करे ले जायब? ओ तऽ एक नंबर के मक्खी चूस गया है, ओकरा नंग हम जायब? जे आदमी मक्खी गाय से घी निकाल दे है वो आदमी कुछ दऽ सकैया? अहाँ ओतै जाउ, हमरा दिक्कत नहि करू, हमरा बेचै के है सब्जी, समझलियै? जाउ, अब हमरा एको किलो नहि तऽ यहाँ बिकायब। नहि देबै आलू प्याज? नहि, हम नहि देब। बुझियो बुझियो, हम सोचलियै कि एतऽ से आलू प्याज दैते तऽ एनिये से एनिये चलि जैतियै। हाँ, अब ओकरा पर फेंक देलकै साला साहेब पर। हाँ जाउ, ओतै देत अहाँके आलू प्याज। गाय मगी तऽ तू की गुमती मारि के बैसली? चल चल, तोरा भाइये ने हम फरिया लेबै आइ। ठीक छै, चल। साला के नहि हेतै तऽ ओतऽ से बकरिये खोलि लेबै। चल चल, बथानिये पर तऽ हेबे हो, चल। ठीक है, चल। के बुझै है? एने भनमा के अपना कमाई में घून धो लेली है। कोनो ने कोनो बहाने आए तऽ बोरे के बोरे आलू दिया प्याज दिया लेकर चल जाए। बड़ा ही चलाक है, एकर चलाकी दाव हम निकाल देन बढ़िया से। ले भनमा के बुझले कि हम नहीं छी दोकान पर तऽ चलि गेलै ओता आ हमरा कनिया से फुसला पलहा के आलू प्याज लै छलै। हमर कनिया कुछ दै वाला है? हमर कनिया तऽ एक नंबर के मक्खी चूस है कन, ओ तऽ और नहीं कुछ देते। थकहरवा कही के जब जब आबे तब तब हमरा घर से आलू रे प्याज रे आटा रे चाउर रे। हाँ। गोर लगै छी। नीके रहू। गोर लागै छै भैया। नीके रह। की बात, कथी ला ली गे? हाँ कुछ भाव हमरा कथी कहै छै? की बात बेमान, कथी ला लिए बाजू ना। देखियो साला साहब, बात ई है एक्चुअली में देखियो सबसँ नीक लागै छी तऽ यहाँ हमरा बड नीक लागै छै। जाने नहि तऽ हमर बाकी तारीफ नहि जते करू। आदमी यऽ सब कुत्ता बिलाइ यऽ, आनर बानर यऽ, ओ तऽ हमर बात सुनै नहि यऽ, लेकिन एकेटा छी अहाँ जे अहाँ हमर बात सुनि लै छी कम से कम। कहू ना, जादे मक्खन नहीं लगाओ, की बात है खोल के कहू हमरा। एक्चुअली में ई भेलै साला साहब कि जाहि ठेकेदार साथे हम काज करै छलियै पहिले, ओ ठेकेदार साथे काम हमरा छुटि गेलै, साफ बैठारी भऽ गेलै, चौपट भऽ गेलै सब। की कहै छी, आ ऊपर से देखबे करै छियै प्रचंड सनके रौदा उगै छै। अगर सीमेंटोके बोरी उठाबै लए चलि जायब हम रेक पॉइंट पर तऽ बुझिते छियै लू तू लागि जायत तऽ फेर हम कतहु भऽ के नहि रहब। ओहि लागि के हमरा काम काज नहि लागैए, बैसारी भऽ गेल, पूरा घर पर बैसल रहै छी भरो दिन। आब खाय खाय बेतरे बुझियौ हम तऽ त्राहि त्राहि केने रहै छी। की कहै छी, कहलियै साला साहेब एना करू ने, एक बोरा आलू, आधा बोरा प्याज आ 10 किलो आटा अपना बहिन के दऽ दियौ, बुझलियै? ताकि उहे दुआरे ली है ने महीना खेप लेबै हम। हाँ, ओतबा हाँ, में, ओतबा में महीना। उठ उठू यहाँ से, उठ उठ। गई एक कहती घर वाला के नहीं समझाबै छी तू? हैं? ओ भैया, तऽ हमरा की कहै छै, हम तऽ समझाबते रहै कमा छियै। में कोरी फूटल घून धन हो, चल निकल निकल। बुझ निकल दुनू से, निकलो यहाँ से। कमैनी ने धमैनी आ चलि आबे मुँह उठाबे के एक बोरा आलू आ प्याज चाहिए 10 किलो आटा आ चावल चाहिए। जाओ यहाँ से। तोरी बहिनी, बुझक तऽ एना हमरा साला साहेब गर्दन पकड़ के ठेल देलक। आँय, जेना लगलै कि हम एहि घरके धी जमाए नहि, जन बनिहार छी, तेना हमरा ठेल देलक। आँय, कुत्तो बिलाइ से बेहतर हमरा तऽ कऽ देलक। आँय, लेकिन कोइ बात नहि, कोइ बात नहि। अरे, ई नहि ठेल देलकै, अखन ससुर जिंदाबाद है। जाओ यहाँ जाइ से। छी माथा। आ फेर कहै छौ चल दोबारा नहि इएह कर हमरा दरवाजा पर। बाप रे बाप, एक नंबर के कोढ़ी बा मेहमान मिलल, एक नंबर के। आँय, कमाई खटाई है ने तऽ कहाँ से खेतै? आ खाली दौड़ दौड़ के एतै ससुरारि में, ई दिया, आलू दिया, प्याज दिया, तेल दिया, नीमक दिया। साटा गछने छै जेना बुझा जिंदगी भरि के, तेनाहिते लगै एकरा। बड़ी पानी क्यों नहीं छै? पानियो दिनार बेतरा हमरा पानी। आउ, नाश्ता पानी कऽ लै छी, तकर बाद अहाँके दोकान खोलि देब। ठीक। आउ, आउ। देखियौ, बुझियौ। ओरिया के, ओरिया के। अरे, ये के कोई रहल छै? हाँ, ओरिया के। हाँ, ये। बाप रे बाप, ये देखियो ले मनमा कहिए। तोरी बही, हमरा एक बात समझ में नहीं आयल। आय, बुढ़बा के एते हिलेलिए डोलेलिए, एको बेर सुख बुगेले नहीं ये। कहाँ बोले छथिन बाबू? रुक जाओ तो छी। ये। हाँ। बुढ़बा तऽ मरि गेलै ये। हैं, बुढ़वा मरि गेलै? हाँ। गिदा गिदा। अरे बाप रे बाप। तोरी देखियो, चंद पैसा के लिए मेहमानमा बाबू के गला दाब के मारि देलकै ये। गे मौगी, मुँह की तकै छै? चल एतऽ से जल्दी सन भाग, नहीं तऽ देखतो कोई तऽ कहते बुढ़बा के इएह सब मारि देलकै। अरे, देखते कि हम देख लेली अपना आँख से, अपना आँख से देखली। बाबू, बाबू, आई आई, हमने मार दिए। आई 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 आई, हमने हमने मार दिए, हमने मार दिए। मार दिए ना, चल ना। भागे छी, बाबू, बाबू। बाबूजी। बाबू, बाबू, बाबू। बाबूजी। ओ केना के तारा गरदन चपक मरिया ना देलका बाबू। अले मनवा के ना मरिए देलका बाबू। ओ केना तारा कंठा चपक मरिया ना देलका हो। भैया, भैया, हमर से नहीं मारलक भैया। चल, तू आतंकवादी के बहु भाग यहाँ से, निकल। आतंकवादी के बहु, एक राती तोरा माया दरग नहीं एले कि तोरा सामने में तोरा बाप के गर्दन दाब के मार देलकै? तू एक बना कुछ कली के नहीं दर्दी बेदर्दी भऽ गेला गे। तोर बुझहक, एकरे कहै छै जरल कपार। आँय, की सोचि के आयल छलहुँ सासुर से? सासुर से सासुरमे जायब आ दू चारि बोरा आलू, प्याज, गहूम, चाउर ई सब लऽ जायब एतऽ से। आँय, आ से देखब की से की भऽ गेलै। अगर जे हम 2 मिनट अगर एतऽ रहि जाइ छी आ पुलिस दरोगा अगर आबि जेतै तऽ हमरा मर्डर केसमे फंसा देतै आ जिंदगी भरि जेलमे अपन आटा चक्की पीसैत रहि जायब। आँय, एहिसँ बढ़िआँ है एतऽसँ निकलि जायब, निकलि जायब, सएहमे भलाइ यऽ। आँय, अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह ताकै छियै? इएह से कहै छै यौ सरकार, बियाह शादी करै छी तऽ अपना कमा खटा के अपना बल बुते अपना परिवारके डेबियौ। आँय, ई नहि कि सासुर भरसे रहियौ। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ अहिना जिंदगी भरि भटकिते रहि जायब।